बहुत खुशीके बात छै कि जे हमरा गाँवके नजारामे पहिले बार ई हटिया लगा रहल अछि गणेश पूजा समिति मुरलाहा चौक पर, मेन चौक छै आ इसकुलके बगलमे, बाबा भूतनाथके बगलमे। आ हम कैमरामैन सबसँ पहिले ई अनुरोध करबनि कि जे कनि अपन कैमराके फोकस कऽ के साइडसँ देखायल जाय जे आइ प्रथम दिन छै हमरा सबके, आओर लगैए कि जे आओर उत्साह हेतै तऽ आओर जे अहाँके जे छै हटिया लगतै। तऽ हटिया लगबैके कर्ता सब छथिन सुधीर कुमार राय, जे आओर एहन आदमी छथिन गाँवके सहयोग पूजाके समिति सेहो छथिन गणेश पूजाके। तऽ हिनकासँ हम सब पूछै लए चाहै छियै। तऽ सुधीर जी, अहाँ बता सकै छियै जे हटिया लगेलाके बाद जे छै से खूब खुशी बुझाइए अहाँके? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। लगमे सब किछु मिलतै, सब्जी, दालि, चाउर सब किछु मिलतै, खुशी बुझाइए? बहुत बढ़िया। तऽ कैमरा मैन से फोकस करबै जे सबके देखेबै नजारा।